हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत है। आइ हम बहुत ही टेस्टी सब्जी बना कर देखायब, आलू परवल का बिना लहसुन प्याज का, जो बहुत ही टेस्टी और सबके पसंदीदा। चलू बना के देखबै छी। एतऽ हम आलू परवल लेने छी, छील लेने छी, अपना अनुसार कम ज़्यादा लऽ सकै छी। और एतऽ हम काजू लेलहुँ 1 चम्मच, या 10 से 12 पीसो लऽ सकै छी, या 4 से 5 अपना अनुसार। एकरा गरम पानिमे दऽ देलियै फूलै ला लगभग 4 से 5 मिनट तक। तामे एना मसाला तैयार करै छी। धनिया, बड़ी इलायची, 2 गो लौंग और 1 हरी इलायची दऽ देलियै। एकरा कनि पानि दऽ कऽ हम मसाला पीस कऽ तैयार कऽ लेब, किएक तऽ बिना लहसुन प्याजके बना रहल छियै। बिना लहसुन प्याजके सब्जी बहुत ही टेस्टी बनै छै। घरमे पूजा पाठ चाहे जे नहि खाइ छथि लहसुन प्याज, तऽ ओ तऽ बनेबे करै छथि। आ देखियौ मसाला तैयार भऽ गेलै। आब एना हम काजूके पीस लेब। गरम पानिमे देने छलियै जाहिसँ कि जल्दी मुलायम भऽ जाय। आ एकरा हम पीस लेबै। एहिमे जरूरत पड़ला पर पानि दऽ सकै छियै, लेकिन ओतबैए पानिमे बढ़िआँ जकाँ पेस्ट काजूके तैयार भऽ गेलै। देखियौ काजूके पीस कऽ देबै पेस्ट, तऽ ओहिसँ आओर सब्जी बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै, जेना पार्टी आरमे बनै छै। एना परवलके हम काटि लेलहुँ। परवलमे बीजा जे छै, बीज हल्का मुलायम छै और मीडियम साइजके परवल छै, और आलूओ छै मीडियम साइजके। एकरा लम्बा साइजमे परवलके आलूके हम काटि लेलहुँ। अपना साइज अनुसार छोट नम्बर जेहन हैत काटि सकै छी। और आलूके धो लेने छलियै, धोके बाद फेरो यानी कटलाके बाद धो लेने रहियै। ओकर बाद एकरा हम प्लेटमे निकालि लेलहुँ। एना हम 3 से 4 हरी मिर्ची लेने रहौँ। अपना अनुसार तीखा जेना खाइ छी ओहि अनुसार हरी मिर्ची लऽ सकै छी, किएक तऽ हरी मिर्ची तऽ हम नहि पीसलियै। एकरा हम खड़ा ही एनाहिए हम हरी मिर्चाइ देबै, हरियरका मिर्चाइ। एहिमे हम पिघलल हम घी देलियै। घी या सरसों तेलमे बना सकै छी। अगर घरमे दुर्गा पूजा या कोइ पूजा पाठ यऽ तऽ ओहिमे घिओमे बना सकै छी या सरसों तेलमे, लेकिन घिओमे बहुत ही टेस्टी बनै छै। एहिमे आलू परवल दऽ देलियै कड़ाहीमे आ एकरा चला देलियै। देखियौ एकरा मीडियमे साइज रखबै, शुरूमे तऽ हल्का गरम रहतै। एहिमे लाल मिर्च पाउडर और हल्दी पाउडर, ई बिना तीखी वाली लाल मिर्च पाउडर छियै, जाहिसँ कि हल्का कलर अबै छै सब्जीमे। देखियौ एकरा हम 2 से 3 मिनट तक ढकि देबै। एकरा डीप फ्राई यानी ज़्यादा हम एकरा फ्राई नहि करबै, नहि भुजबै ज़्यादा। और देखियौ एकरा हम चेक कऽ लै छियै जे सिझलै कि नहि। हल्का देखियौ आधा सिझ गेल छै परवल और आलू। आब एकरा हम एक प्लेटमे निकालि लेबै। और फ्रेंड दोस्तों, लाइक कऽ लेब, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। देखियौ आब एहिमे हम देलियै आधा चम्मच बराबर जीरा और 2 गो दालचीनीके टुकड़ा, हींग आ 1 गो तेजपत्ता। एक बाद हम मिरचाइ देलियै और 1 टमाटरके पेस्ट बना कऽ रखने रहियै पीस कऽ, ओ दऽ देलियै। एकरा 2 से 3 मिनट तक ढकि देबै, जाहिसँ कि टमाटर कनि भुजा जाय। देखियौ ओहिके बाद मसाला दऽ देलियै। एहिमे हम धनियावला धनिया और गरम मसालावला जे पीसने छलियै दऽ कऽ मसालाके भूजि लेबै। एहिमे 1 रत्ती हम अदरकके पाउडर दऽ देलियै। अदरकके टुकड़ियो दऽ कऽ पीस सकै छियै। और एहिमे कनिए हल्दी देलियै, किएक तऽ हल्दी पहिले पड़ल छलै भूजै बेरमे। नमक स्वाद अनुसार आ कनि लाल मिर्च पाउडर दऽ देलियै कलरवला, जाहिसँ कि सब्जीके कलर बहुत नीक भऽ जाय। ओहिके बाद काजू जे पीसने छलियै ओकर पेस्ट दऽ देलियै। एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। काजू पीस कऽ देनेसँ काजूके पेस्ट रहै छै तऽ ओहिसँ आओर टेस्टी। अगर काजू नहि यऽ तऽ पोस्तो दाना भी दऽ सकै छियै, नहि तऽ बिना काजूओके सब्जी बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। पोस्तो दाना चाहे मगजके बीज दऽ कऽ फुला कऽ पीस सकै छी, दऽ सकै छी पेस्ट पीस कऽ। आ देखियौ कतेक ग्रेवी बनि कऽ तैयार भऽ गेलै। एहिमे हम जीर मरीचके पाउडर दऽ देलियै, किएक तऽ गरम मसाला पहिले पड़ल छलै आ धनिया हम पीसनहिए छलियै, ओहि दुआरे धनिया पाउडर नहि देलियै। एहिमे हम जीर मरीचके पाउडर हम तैयार केने छलियै। ओहिके बाद 2 कप बराबर पानि दऽ देलियै। आ एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला देलियै। कम तेलमे बहुत ही टेस्टी सब्जी बनिकऽ तैयार होइ छै। तेल या घी, अगर घी नहि पसन्द करै छी तऽ तेलोमे बना सकै छी, सरसो तेलमे बहुत नीक, लेकिन आइ काल्हिमे कोइ भी तेलमे बनाकऽ खा सकै छी। आ देखियौ एकरा बढ़िआँ जकाँ ग्रेवीमे दऽ देलियै। एकरा हम 4 से 5 मिनट तक सब्जी कर देखियौ तैयार भऽ गेलै। आ बहुत ही टेस्टी और देखैयोमे नीक लगै छै। और क्रश कऽ कऽ यानी हाथसँ मसैल कऽ कस्तूरी मेथी दऽ देलियै, जाहिसँ कि आओर टेस्ट बढ़ि जेतै, किएक तऽ बिना लहसुन प्याजके छै, बिना लहसुनो प्याजके टेस्टी सब्जी बनते छै। आ 2 से 3 मिनट तक ढकि देने रहियै कस्तूरी मेथी दऽ कऽ। ओहिके बाद देखियौ सब्जीके कलर और बहुत ही टेस्टी। देखियौ आलू और परवल सीझ गेलै। और एकरा पूरी, पराठा, नान, जीरा राइस यानी चावल, रोटी, पराठा सभी के साथ खा सकै छी। और देखियौ एहि हलवाई स्टाइलमे हम बनाकऽ देखेलहुँ, बहुत ही सिम्पल और आसान तरीकासँ। ऊपरसँ हरी धनिया पत्ती अछि तऽ दऽ देलियै काटि कऽ। आ एकरा हम गैस ऑफ कऽ कऽ नीचे उतारि लेलियै 5 से 7 मिनटके बाद। आ एना हम पूरी हम बना रहल छी, हम पूरीके साथ खायब। पूरियोके हम बेल लेलियै आ पूरियोके हम छानि लेलियै। आ पूरियोके वीडियो बनल छै, पिछला वीडियोमे देख लेब। और बहुत ही टेस्टी, बच्चा सबके पसन्द अयबे करै छै पूरी खासकर। आ देखियौ एतऽ हम एक साथ हम 2 से 3 पूरी दऽ देबै। देखियौ तेसरो पूरी हम दऽ देलियै। आ पूरी फूलि कऽ तैयार भऽ गेलै। अगर घरमे पूजा पाठ यऽ तऽ एहि तरहके सब्जी बना सकै छी। अगर नहि लहसुन प्याज खाइ छी तऽ ओना सब बराबर बनैते छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल और आसान तरीकासँ सब्जी हम बनाकऽ देखेलहुँ। और फ्रेंड्स दोस्तों, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै और वीडियोके लास्ट तक देख लेब। देखियौ और पूरी भी बनिकऽ तैयार भऽ गेलै। एना सब्जी देखियौ कते नीक लगै छै, एकदम हम लटपट सब्जी बनाकऽ देखेलहुँ, बहुत ही टेस्टी पूरी, एना दही यऽ और सब्जी। और फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thanks for watching, thank you, धन्यवाद।